कतेक निदर्द छी यौ। हे, हम कहि दै छी, सब्सक्राइब करू जेपी मैथिली कॉमेडी चैनल के आ देखैत रहू जेपी मैथिली कॉमेडी के माध्यम से नव नव मैथिली कॉमेडी वीडियो। तऽ आउ, आइयो एकटा नवका वीडियो के संग उपस्थित छी हम जयप्रकाश साहू। तऽ लिअ, सुनल जाओ एकटा नवका मैथिली कॉमेडी। पुरुख बियाह से पहिले नाथ, बियाह भऽ गेल तऽ प्राणनाथ, आ जखन दूगो धिया पुता भेल तऽ बाल भोकन जकाँ नाथ। हौ बाबू, एक लोटा पानि मांगि के देखियौ। हे ये, कतऽ छी? एक लोटा पानि लाउ ने, बड़ जोर प्यास लगल अछि। एँ, एकरो कसा दिए, एकरा धियो पुता के ठुसा दिए, एकरा बापो माय के पोसि दिए, जेना एकर बाप माय हमरा एकटा नौकर ताकि के दऽ गेल छै। घरवला कहलक, रहऽ दियौ, हमर प्यास तऽ आब खतम भऽ गेल। जी बाबू, मुंबई महामाया नगरी अमिताभ जी से एकटा पत्रकार पूछलखिन, आप इतने लंबे, आपके बीवी इतनी छोटी। अमिताभ जी मुस्कुराइत जवाब देलखिन, रहने दीजिए, ई घर की मामला है, मुसीबत जितनी छोटी रहे अच्छी बात है। हे, अंग्रेज कोनो बुड़बक नहीं रहे जे वाइफ शब्द दऽ कऽ गेल। वाइफ के फुल फॉर्म अहाँ सब जनैत हेबै, without information fighting every time. जी, ओकरे वाइफ कहल गेलैया। हे यौ, की कहू, अपन बात की बतबै ला कहै छी, कैला सुखायल घा के जगाबै ला कहै छी। एनाहिते चारि गो दोस्त मधुबनी में भेट गेल। कहलक, जेपी, तोरे एजा चलबह, तोरे एजा खाना खेबह। हम कहलियै, हमरा एजा जेबह से तऽ नीक गप छै, मुदा बाबूजी एकटा महींस कीन देने है घर पर, कनि फोन लगा कऽ पूछि लियै कहूँ जे खुर तुर तऽ नहि देता। हो बाबू, कनिया लग फोन लगल, कहलियै, ये अबै छै लोक सबसे खुर तुर तऽ नहि देबै? कहै छै, की भेल से यौ? कहली, नहि नहि, एनाहिते गप। कहली, चारिटा दोस्त अबै छै ग, से कहै छै, तोरे जे नाश्ता करबह, तोरे जे खाना खिएबह खेबह, से की करबै? कहै छै, एँ, लऽ के अबै छी तऽ नीक गप छै, नेने आउ, अपन खाइयोके सामान हमरेसँ नेने आब, अहाँ घरमे रहै की यए? हम कहलियै, घरमे किछु नहि यए? कहलकै, हँ यए तऽ दालि यए। हम कहलियै, दालि यए ने, अहाँ दालि बना कऽ राखू, ओहीमे सबके निपटा देबै, बुद्धि ने चाही। लेकिन सुनि लिअ, हम जहिना जहिना कहै छी तहिना तहिना करब। तऽ कहैया, की करबै? हम कहलियै, सुनू, जखने हम दोस्तके लऽ कऽ पहुँचब दुआरि पर, पानिए तानिए पीबैत हम तऽ एकटा पतीला गिरब धराक। हम पूछब, ये की भेलियै? तऽ कहबै, सबटा मटर पनीरे उझला गेलै। फेर जे छै से कनी देरमे हम गप सपमे लागब, दोसर पतीला गिरायब धराक। हम पूछब, की भेलै ये? तऽ कहबै, धौर, की कहू, गेलियै कल पर पानि लाबि लेबा, बिलाइ एहि घर से सबटा पलाउए उझेल देलकै। तीन चारि बेर ओहिना गिरायब, लास्ट मे पूछब, ये कुछ बचलो छै? तऽ कहबै, हँ, आब दाइले बचल छै। तऽ कहब, लाउ, आब दाइले छै तऽ की करबै, दोस्त ओरा छै ना, केना जेतै, दू चम्मच के दाइले सबके पिया दियै। हौ बाबू, सब दोस्त के लऽ कऽ पहुँचलहुँ घर पर, हम पानिए पीबैत रहू तऽ एकटा पतीला गिरलै धराक। हम तऽ कहलियै, हमर काम भऽ रहल यऽ। कहलियै, की भेलियै? कहै, धूर, सबटा सत्यानाश भऽ गेल। हम कहलियै, भेल की? तऽ सबटा दैले उझला गेल। जी बाबू, वाइफ शब्द जकरा घरमे नमहर नमहर नमगर पत्नी हैत, बुझबै फुल साइज फोटो छै, आ जकरा घरमे छोटगर हैत हमरा जकाँ, तऽ बुझबै पासपोर्ट साइज वाला छै। सब्सक्राइब करी जेपी मैथिली कॉमेडी चैनल के, लाइक करी, कमेंट करी जे अपने सबके केहन लागल। हाँ, और हमर एकटा फेसबुक पेज सेहो अछि जेपी मैथिली कॉमेडी के नाम से, ओकरो लाइक करी, किएक तऽ अहू के माध्यम से अपने सबके बीच एक पर एक मैथिली कॉमेडी देखे के लेल भेटत। हाँ, तऽ आगा धन्यवाद और जय मिथिला, जय मैथिली।